नमस्कार। सबसँ पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। एहि वीडियोमे बता रहल छी 22 फरवरीके दिन जे मीटिंगमे बिहार बोर्ड कक्षा 10वींके स्टूडेंटक लेल मैथिलीके एग्जाम भेल, ओहिमे 100 लऽ कऽ 100 तक ऑब्जेक्टिव क्वेश्चन देल गेल छल, जाहिमे से अहाँ सबके कोनो 50के आंसर देबाक छल। तऽ हम अहाँ सबके एहि वीडियोमे 100के 100 ऑब्जेक्टिव क्वेश्चनके आंसर सही सही दऽ रहल छी। तऽ अहाँ सब मिलान करैत रहब कि 50 गोमे अहाँ सब कतेक आंसर सही केलहुँ आओर हमरा कमेंट बॉक्समे सेहो बतायब। ठीक छै, देखियौ हमरा पास जे मौजूदा सेट कोड अछि ओ सी अछि। अहाँ सबके पास कोनो भी सेट कोड रहए ओहिसँ कोनो मतलब नहि छै। क्वेश्चन सेम रहै छै, ऑप्शन सेम रहै छै, केवल सीरियल वाइज जे रहै छै एगो दूगो आगाँ पाछाँ भेल रहै छै। ठीक छै, तऽ अहाँ सबके ओ आरामसँ मिल जायत। ओना तऽ हम क्वेश्चन देखेबे करब, अहाँ सब मिलान करैत चलब। ठीक छै, देखियौ अहाँ सबके बीच जे पहिल क्वेश्चन अछि ओ अहाँ सब देख लियौ कि हमरा लोकनि शब्द उदाहरण अछि। देखियौ हमरा लोकनि जे शब्द उदाहरण अछि ओ उत्तम पुरुष सर्वनामके अछि, जेकि ऑप्शन ए मे अछि। ठीक है, एहिके बाद अछि दोसर क्वेश्चन, तुमी चीर सारथी लिखल अछि। देखियौ अगर तुम चीर सारथी है, तुमी चीर सारथी हेतै, जेकि तारानंद वियोगी जी के द्वारा लिखल गेल अछि। ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। बंधु उपनामे ख्यात अछि। तऽ देखियौ बंधु उपनामे जे ख्यात छथि ओ दीनानाथ पाठक अछि, जेकि ऑप्शन बी मे अछि। ठीक है, एहिके बाद चौथा क्वेश्चन अछि, अनेकता में एकता प्रमुख विशेषता अछि। तऽ भारत देशमे जे छै अनेकता में एकता के विशेषता अछि। ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत भारतक। कोशीसँ गंडकी धरि मिथिलाक नमती अछि। नमती मतलब भेलै लम्बाइ, तऽ ओ 24 योजन अछि। ठीक अछि, जेकि ऑप्शन बी मे अछि 24 योजन। एहिके बाद अछि छठा क्वेश्चन अछि, जेकि भारत काल महाभारत काल धरि मिथिलामे राजवंशक शासन छलाह। तऽ महाभारत कालमे मिथिलामे कोन राजवंशक शासन छलै? तऽ ऑप्शन बी भऽ जायत याज्ञवल्क्य। ऑप्शन बी सही आंसर अछि। एहिके बाद अछि न ओ नगद नहि 13 उधार, मतलब कहै छै कि न नगद नहि 13 उधार के अर्थ होइत अछि। तऽ एकर सही आंसर भऽ जायत 7 के डी, कि उधारी माल नीक नहि होयत। तऽ ऑप्शन ऑप्शन डी एकर सही आंसर अछि, उधारी माल नीक नहि होइछ। एहिके बाद अछि अगला क्वेश्चन, 8 नंबर क्वेश्चन अछि, किरानी शब्द शब्दक भेदक अन्तर्गत अबैछ। तऽ किरानी जे छै ओ विदेशी शब्द छै। ठीक अछि, ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत 8 के। एहिके बाद अछि पेंसिल बनैत अछि। तऽ पेंसिल जे बनै छै ओ देवदारूके लकड़ीसँ बनै छै, जेकि ऑप्शन बी मे अछि। एहिके बाद 10म क्वेश्चन अछि कि पाठ्य गद्यांशक अनुसार माछ खयलासँ बढ़ैत अछि। तऽ माछ खयलासँ बुद्धि बढ़ै छै, जेकि चंद्रमुखीमे अहाँ पढ़ने हेबै। एहिके बाद मिथिलाके सांस्कृतिक सीमाके रचनाकार अछि छथि। तऽ मिथिलाके सांस्कृतिक सीमा जे मैथिलीके पहिल चैप्टर अछि ओ रामलोचन शरण जीके द्वारा लिखल गेल अछि। ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। उदय चंद्र झा विनोदके रचना अछि। तऽ उदय चंद्र झा विनोदके जे रचना अछि ओ पूछि रहल अछि। तऽ 12 के ऑप्शन सी भऽ जायत बच्चा। एहिके बाद अछि 8 नंबर क्वेश्चन, 12 के बाद 13 नंबर क्वेश्चन कि पर्यावरण शीर्षक कथाक विद्या अछि। तऽ शीर्षकक विधा अछि तऽ ओ निबंध अछि। ऑप्शन 13 के जे आंसर भऽ जायत ओ ए निबंध। एहिके बाद 14 नंबर क्वेश्चन, छाती फाटब के अर्थ होइछ। देखियौ छाती फाटब के अर्थ जे होइ छै ओ दुख होयब, जेकि ऑप्शन डी मे अछि। 14 के आंसर भऽ जायत डी। एहिके बाद अछि 15 नंबर क्वेश्चन, मूर्खक लाठी माझ कपार मतलब बीचे कपार के अर्थ होइत अछि। तऽ एकर सही आंसर ऑप्शन ए भऽ जायत मूर्ख घातक होइत, मूर्ख घातक होइछ। एहिके बाद अछि लड़त सिपाही जा सीमा पर हम अन्न उपजायब पाँति अछि। तऽ ई जे भऽ जायत ओ ऑप्शन ए मे भऽ जायत जय जवान जय किसान। हँ, जय जवान जय किसान, जेकि रविन्द्रनाथ ठाकुर द्वारा लिखल गेल अछि। एहिके बाद अछि न्यायशास्त्रक जननिहार के कहल जाइत अछि। तऽ न्यायशास्त्री कहल जाइ छै, जेकि ऑप्शन बी मे अछि। एहिके बाद अछि 18 नंबर क्वेश्चन अछि कि स्वाधीन शब्दक विपरार्थक शब्द होइछ। तऽ स्वाधीन के होइ छै से पूछि रहल छै, पराधीन होइ छै, जेकि ऑप्शन ए मे अछि। 18 के ए भऽ जायत। 19 नंबर क्वेश्चन अछि कि महादेव शब्दक पर्यायवाची थिक। तऽ महादेव के उमापति सेहो कहल जाइ छै, दिगंबर सेहो कहल जाइ छै, शंकर सेहो कहल जाइ छै, अर्थात उक्त तीनू एकर सही आंसर भऽ जायत। सीता शब्द संज्ञाक भेदक अन्तर्गत अबैत अछि। तऽ सीता एगो व्यक्तिके नाम भेल, तऽ व्यक्तिवाचक एकर ऑप्शन बी मे भऽ जायत। डॉक्टर लक्ष्मण झा के पोथी अछि। तऽ देखियौ Mithila in India, Mithila will rise और मिथिला ए यूनियन रिपब्लिक, ई तीनू जे छै लक्ष्मण झा के पोथी छै। ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 22 नंबर क्वेश्चन अछि, घर शब्दक विशेषण होइछ। तऽ घर शब्द जे होइ छै घरैया होइ छै, घरेलू होइ छै, घर ही होइ छै। ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, उक्त तीनू। एहिके बाद त आ थ वर्णक उच्चारण स्थान थिक। तऽ त आओर थ के जे उच्चारण स्थान होइ छै ओ अहाँके दाँत से होइ छै। तऽ दंत एकर सही आंसर ऑप्शन सी मे अछि। मांगन खवास गबैत रहथि। तऽ मांगन खवास ध्रुपदो गबै छै, हँ, ख्याल गबै छै, ठुमरी गबै छलै। अर्थात ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, उक्त तीनू। आधुनिक युगक जनकक रूपमे ख्याति अछि। तऽ आधुनिक युगके जे जनक कहल गेल अछि ओ चन्दा झाके कहल गेल अछि। ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद चन्दा झा निवासी छलाह। तऽ चन्दा झा जे छलै दरभंगा जिलाके पिंडारूच गामक निवासी छलाह। बादमे ओ अपन ससुराल मधुबनी आबिके मधुबनी जिलाके अंधराठाढ़ी गाँवमे आबिके बसि रहल छलाह। तऽ ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद जे छै 27 नंबर क्वेश्चन अछि, सुभद्रा झा निवासी छलाह। तऽ सुभद्रा झा जे छलै ओ नागदहके छलै। हँ, ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। मांगन खवास प्रख्याति संगीतमे सबसँ प्रिय छलाह। तऽ एकर सही आंसर भऽ जायत ऑप्शन डी पंडित ओंकारनाथ ठाकुर। एहिके बाद अछि 29 नंबर क्वेश्चन, सीताराम शब्द समास भेदक अंतर्गत अबैत अछि। तऽ सीता आ राम दूगो अछि तऽ ओ भऽ जायत द्वन्द्व समास, ऑप्शन डी। एहिके बाद अछि 30 नंबर क्वेश्चन, पाठ्य ग्रंथमे मर्त्य लोकसँ देवलोक धरि नेता ओ कहाबैत पाँति अछि। तऽ एकर जे सही आंसर भऽ जायत 30 के वो ऑप्शन ए भऽ जायत करमवीरक। एहिके बाद अछि बताह शब्द थिक। तऽ बताह जे छै अपन देशी शब्द छै। तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत देशज, सी देशज। एहिके बाद जे छै चन्दा झाके अनुसार मिथिलाके उत्तरमे अछि। तऽ देखियौ चन्दा झाके अनुसार जे मिथिलाके उत्तरमे छै ओ हिमालय छै, नहि कहै छै गंगा बहती जनिक दक्षिण दिस, पूरब कोशी धारा, पश्चिम बहती गंडकी, उत्तर हिमवत बल विस्तारा। तऽ उत्तरमे जे छै हिमालय छै, ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। एहिके बाद अछि 33 नंबर क्वेश्चन, मधुप सप्तशतीक रचनाकार छथि। देखियौ मधुप जे छै सप्तशतीक रचनाकार जे छै ओ के छै से तऽ खुद मधुप जी छै, जो कि ऑप्शन अहाँके सी मे भेटैत हैत, काशीकांत मिश्र उर्फ मधुप जी। तऽ 33 के अहाँके भऽ जायत सी मधुप जी। लिली रे लिखैत हथि। तऽ लिली रे कथाओ लिखै छै, ठीक छै, आओर उपन्यास सेहो लिखै छै। मरीचिका उपन्यास पर एकरा साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहै। तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, ए आ बी दुनू। एहिके बाद डॉक्टर लक्ष्मण झाके आदर्श पुरुष छलथिन। तऽ डॉक्टर लक्ष्मण झाके जे आदर्श पुरुष छलै ओ महात्मा गांधी छलै। ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद छै हम रामायण पढ़ब मे हम थिक। देखियौ हम रामायण पढ़ब तऽ ई तत्पुरुष समास अर्थात उत्तम पुरुष समास भऽ जायत। ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद जे छै 37 नंबर क्वेश्चन अछि, हे अरे चिन्ह अछि। तऽ देखियौ ककरो कहै छै हे रे, तऽ ई भऽ गेलै सम्बोधन करनाइ। तऽ ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि 38 नंबर क्वेश्चन कि विद्यापति राज पंडित बनलाह केकरा दरबारमे? तऽ ओ शिव सिंहके दरबारमे बनल छलै। ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद जे छै 9 नंबर क्वेश्चन अछि कि 39 नंबर क्वेश्चन, यात्री जी के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहती। अर्थात विद्यानाथ मिश्र उर्फ यात्री, वैद्यनाथ मिश्र उर्फ यात्री के जे साहित्य अकादमी पुरस्कार जे बाबा छलै ओकरा कोन चीज पर बनल छलै, भेटल छलै? तऽ पत्रहीन नग्न गाछ, जे कि एगो कविता संग्रह छलै। ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। चंद्रभानु सिंहक रचना अछि। तऽ एड्सक कालनाग जे छै ओ चंद्रभानु सिंह के रचना अछि। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि कि मनुख उदाहरण थिक। तऽ मनुख एगो जाति छै, तऽ जातिवाचक ऑप्शन ए मे छै। एहिके बाद आहत शब्द विपरार्थक शब्द अछि। तऽ आहत शब्दके जे विपरार्थक शब्द होइ छै ओ अहाँसँ पूछल जाइत अछि। तऽ 42 के आंसर डी भऽ जायत, अनाहत। लोचन शब्दक पर्यायवाची थिक। तऽ लोचन के होइ छै चक्षुओ होइ छै, नेत्र होइ छै, दीर्घ होइ छै, आँखि होइ छै। अर्थात ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, उक्त तीनू। जे सब ठाम व्यापक हो कहाबैत अछि। देखियौ जे सब ठाम व्यापक हो मतलब सब ठाम जे छै प्राप्त रहै छै ओ की कहाबै छै? तऽ 44 के आंसर अहाँ सबके भऽ जायत ऑप्शन ए सर्वज्ञ, सर्वत्र, सर्वत्र ऑप्शन ए मे अछि। एहिके बाद जे है 45 नंबर क्वेश्चन, डॉक्टर अम्बेडकर पंचतत्वमे विलीन भेलाह। तऽ ओ मतलब कहि रहल छै जे डॉक्टर अम्बेडकरके मृत्यु कहिया भेला? ठीक है, तऽ ओ 1956 ईस्वीमे मरि गेला। तऽ ऑप्शन जे छै सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि उमाकान्तक निवास स्थान छलनि। तऽ उमाकान्त जे छलै ओ मधुबनी जिलाके हरपुर, जकरा ढंगा गाम कहै छियै, तऽ हरपुर ढंगा एखन ऑप्शन डी मे एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि नायकक संधि विच्छेद अछि या होइछ। ठीक है, तऽ नहि जोड़ अक होइ छै, जेकि ऑप्शन सी मे अछि। एहिके बाद अछि 48 नंबर क्वेश्चन, जे बहुत बाजै कहाबैत अछि। तऽ ओ जे छै, जे बहुत बाजै छै ओ बचाल कहाबै छै। ऑप्शन डी एकर सही आंसर है। सिपाही विद्रोहक लहरी पहुँच गेल रहल। तऽ सिपाही विद्रोहके जे लहर छलै ओ तऽ जगदीशपुरमे तऽ पहुँचले छलै, झाँसियोमे छलै, कानपुरोमे छलै, आओर ओकर जे उक्त तीनू ठाम। ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। प्राचीनतम संविधानक रूपरेखा अनुसूची संख्या रहल। देखियौ, पहिले जे छलै संविधान निर्माण भेलै ताहि समय जे अनुसूची छलै ओ 10 छलै, आओर जेकि लगभग 22 पृष्ठमे छपल छलै, 395 अनुच्छेद छलै। लेकिन एहि अखनके समयमे 12 अनुसूची भऽ गेल छै। तऽ अखन 10 अगर सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी मे। एहिके बाद जे छै बाबा क विजया नामक पुस्तकके रचयिता के छथि? देखियौ, बाबाके विजया नामक पुस्तकके रचयिता पूछि रहल अछि। तऽ एकर सही आंसर भऽ जायत 51 के बी उमाकान्त। एहिके बाद जे अछि 52 नंबर क्वेश्चन अछि अहाँ सबके बीच कि राजमोहन झाके साहित्य अकादमी पुरस्कार देल गेलनि। तऽ ओकरा जे देल गेल रहै आइ काल्हि परसू पर देल गेल रहै, जेकि ऑप्शन सी मे अछि। ठीक है, एहिके बाद स्वदेशी आंदोलनक शुरुआत भेल रहल। तऽ ई बंगभंग आंदोलनके समय स्वदेशी आंदोलनके शुरुआत भेल रहै, 1905 ईस्वीमे भेल रहै। ठीक है, तऽ एकर सही आंसर जे अहाँ सबके भऽ जायत 20वीं शताब्दीके प्रारंभमे, जेकि ऑप्शन ए मे अछि। एहिके बाद जे छै 54 नंबर क्वेश्चन अछि, रामके 4 गुना धन भेटि गेलनि मे 4 गुना भेल। तऽ 4 जे एगो संख्या होइ छै तऽ संख्यावाचक विशेषण भऽ जेतै। ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जेतै। कल्पनाक स्वर्गमे बुलत लोग पाँति अछि, हँ आब भेल वर्षा। ठीक है, वैद्यनाथ मिश्र रूपयात्री के द्वारा लिखल गेल अछि से। तऽ ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। राधा कृष्ण संबंधित गीत कहल जायत, ओकर प्रेम गीत कहल जाइत है, जेकि विद्यापति जी लिखैत छै बेसी तरह। तऽ ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। साहित्य अकादमी पुरस्कार पुरस्कृत छथि। देखियौ, साहित्य अकादमी पुरस्कार पुरस्कृत जे छै ओ काशीकान्त मिश्र सेहो छै आओर चंद्रभानु सिंह सेहो छै। ठीक है, तऽ काशीकान्त मिश्र जे छै ओ शकुन्तला आओर चंद्रभानु सिंहके शकुन्तला पर भऽ गेल छै। एहिके बाद जे छै राधा विरह पर जे छै अहाँ सबके काशीकान्त मिश्रके भेटल छै। ठीक है, तऽ शकुन्तला दुनू महाकाव्य छै, से अहाँ सब याद रखब। तऽ ऑप्शन जे भऽ जायत अहाँके डी ओ सही आंसर अछि। ओहिना 58 नंबर क्वेश्चन के छै महाकाव्य जकरा साहित्य अकादमी पुरस्कार भेटल अछि। तऽ ओ अहाँ सबके अखने बतेलहुँ कि शकुन्तला आओर जे है आओर सी मे राधा विरह ओ दुनू सही छै। ए आओर सी ऑप्शन डी एकर सही आंसर है, आओर दुनू ओहो इएह रचनाकारके अछि। 59 नंबर क्वेश्चन है डॉट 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 एकटा प्रसिद्ध लोकचित्र जापानमे संरक्षित अछि, अते रिक्त स्थानमे होयत। तऽ एतऽ जे रिक्त स्थानमे हेतै ओ गोदावरी दत्तक जे छै प्रसिद्ध चित्र जे छै ओ अखन जापानमे प्रसिद्ध छै। एहिके बाद अछि कि बियाह आ छठियारमे गाओल जाइत गीत अछि, गाओल जायवला गीत अछि। तऽ ओ जे होइ छै व्यवहार गीत होइ छै। ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। न और न ई टवर्गीय न और तवर्गीय न वर्णक उच्चारण स्थान अछि। कता मुद ओन न से नासिका, नासिका एकर सही आंसर ऑप्शन सी भऽ जायत। मोहन पढ़ैत छलाह। तऽ मोहन जे छै पढ़ैत छलै, तऽ पढ़ैत छलै लेकिन ओ भऽ सकैए उठिओ कऽ भागि गेल होइ, नहि तऽ अपूर्ण भूतकाल भऽ जायत। ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। तारानंद वियोगीके रचना अछि। तऽ तारानंद वियोगीके रचना पूछि रहल अछि। तऽ 63 के जे ऑप्शन डी अछि माँ ओ सही आंसर अछि। क्रमवीरक प्रकाष्ठ होइत अछि जखन तखन जखन एहिमे सबटा आंसर भऽ जायत। ठीक है, ऑप्शन डी उक्त तीनू परिस्थितिमे। 65 नंबर क्वेश्चन अछि, भाइके नहि अयला पर बहिन दोष मझैत अछि। तऽ देखियौ, भाइके नहि अयला पर बहिन जे छै कहि नहि छै जे भौजियोके छाती पखान हे भाभी भरदुतिया विधान हे, तऽ भौजके दोष दै छै। ऑप्शन बी एकर सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद जे छै 66 नंबर क्वेश्चन अछि, हाथ शीर्षक लिखने अछि। तऽ हाथ जे लिखने छै ओ सुकान्त सोम लिखने छै। ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। 67 नंबर क्वेश्चन अछि कि अशोकक लिखल मैथिल मैथिल आँखि अछि। तऽ ओ एकटा जे छै मैथिल आँखि ओ अहाँ सबके निबन्ध संग्रह छै, जेकि ऑप्शन बी मे अछि। एहिके बाद 68 नंबर क्वेश्चन है, तीन कठिया पद्धति विरोधी विरोध केलनि। तऽ तीन कठिया पद्धति अहाँ सब S S C S S T मे सेहो पढ़ने हेबै। ठीक है, तऽ महात्मा गांधी ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। जवाहरलाल नेहरूके कार्यकाल ऋणी सदस्य रहली। जवाहरलाल नेहरू जे छलै कार्यकारिणी सदस्य रहथि, ओ कतऽके रहथि? तऽ ई जे छै आचार्य नरेंद्र देव, जयप्रकाश नारायण आओर अच्युत आओर पटवर्धन, ओ एक तीनूमे रहलै। ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अछि 70 नंबर क्वेश्चन अछि, डॉक्टर अम्बेडकरक भारत रत्न सम्मान देल गेल। तऽ एकरा मरला उपरांत देल गेल छलै, जेकि 1990मे देल गेल रहै। सर्वोच्च भारत रत्न पुरस्कार डॉक्टर भीमराव अम्बेडकर के देल गेल रहै मरलाके बाद। ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अछि, हँ यहाँ पे अछि पंचानन अर्थात शिव शब्दक समासक अन्तर्गत अबै छै। तऽ देखियौ पंचानन अतऽ ब्रैकेटमे शिव दऽ देलकै, ताहि दुआरे अहाँके ई बहुव्रीहि समास भऽ जैतै, भऽ गेल। अगर डायरेक्ट पंचानन रहितै तऽ पंचानन पाँच आनन, तऽ एकर भऽ जेतै द्वन्द्व समास, द्विगु समास भऽ जेतै। लेकिन अहाँके शिव ब्रैकेटमे दऽ देलकै, ताहि दुआरे बहुव्रीहि भऽ जायत। ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि जकर दृष्टि दूर धरि जाय कहाबैत अछि। तऽ जकर दृष्टि दूर धरि जाइ छै ओ दूरदर्शी कहेतै। ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि 73 नंबर क्वेश्चन, डॉक्टर जयकांत मिश्र शोध प्रबंध आधार पर प्रकाशित पुस्तक अछि। तऽ एकर जे छै a history of Maithili literature, ठीक छै, ओ अहाँके छै डॉक्टर जयकांत मिश्रके। ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। एड्सक प्रसारक होयबाक कारण कथी अछि? तऽ देखियौ हाथ मिलौलासँ तऽ होइ नहि छै एड्स पर, ठीक छै, शारीरिक शारीरिक सम्बन्ध बनेलासँ, सम्पर्क बनेलासँ आओर संक्रमित शोषण चढ़ेलासँ, मतलब संक्रमित खून जे रहै छै, HIV जनित खून रहै छै, ओ चढ़ेलासँ एड्स भऽ जाइ छै। तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, बी आओर सी। एहिके बाद अछि कल्पनाके स्वर्गमे बुलत लोक, ई भऽ जेतै कल्पनाके लोकमे बुलत लोक पाँति अछि, ई भऽ जायत अहाँके ऑप्शन बी भऽ जायत। ठीक है, 75 के बी भऽ जायत। हँ आब भेल वर्षा, बाबाजीके लिखल अछि। कवि शब्दक स्त्रीलिंग रूप अछि, तऽ कवयित्री भऽ जायत। ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद बंगाल विभाजनक निर्णय लेल गेल। तऽ बंगाल विभाजनक निर्णय जे लेल गेल छलै ओ 1905मे लेल गेल छलै आओर बंगाल विभाजन भेलै 1906मे। ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद जे छै पेड़ पौधा भोजन लेल वातावरणसँ लैत अछि, तऽ कार्बन डाइऑक्साइड लै छै। मनुष्यके लेल ऑक्सीजन गैस आवश्यक छै, तऽ पेड़ पौधाके लेल कार्बन डाइऑक्साइड। तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अछि पो जोड़ इत्र उदाहरण अछि। देखियौ पो जोड़ इत्र पवित्र होइ छै, तऽ पवित्र जे छै ओ कोन संधिके उदाहरण छै ओ पूछि रहल अछि। ठीक छै, तकर सही आंसर भऽ जायत ऑप्शन 79 के डी भऽ जायत, अयादि संधि। एहिके बाद अछि धर्मात्मा शब्दक संधि विच्छेद उदाहरण थिक। धर्मात्मा जे छै ओ स्वर संधिके भेद अछि। ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। एहिके बाद जे छै 81 नंबर पर साहित्य लेखन आ पत्रकारितासँ जुड़ल साहित्यकार छथि। तऽ ओ जे छै साहित्य लेखन आओर पत्रकारितासँ जुड़ल जे साहित्यकार अछि ओ सुकान्त सोम सेहो छै आओर अहाँके भऽ जायत भाग्यनारायण झा सेहो छै। उक्त दुनू भऽ जायत ऑप्शन डी मे। एहिके बाद अछि लक्ष्मण रेखा खंडित क रचनाकार छथि। तऽ लक्ष्मण रेखा खंडित क रचनाकार छथि ई पूछि रहल अछि। तऽ 82 के आंसर भऽ जायत ऑप्शन बी महेंद्र मलंगिया, जे लेबरा अन्हारमे एकटा इजोत लिखने अछि। पत्र शब्दक अर्थ होइत, देखियौ पत्र मतलब चिट्ठी होइ छै, पत्ता होइ छै, पात होइ छै, पन्ना होइ छै। ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत तीनू। महालय शब्दके संधि विच्छेद अछि, तऽ महाजोड़ आलय, जेकि ऑप्शन बी मे अछि। एहिके बाद जे छै आँखि नहि अहाँ नहि लिख सकब कहियो, अहाँ नहि लिख सकब कहियो माँ पर कविता पाँति अछि। तऽ अहाँ नहि लिख सकब कहियो कविताके पाँति ककर छै? तऽ माँ, माँ से लऽ लिअ, माँके माँ से मिला दियौ, माँ शीर्षक भऽ जायत। ठीक है, एहिके बाद छै एते दिन क्रैक छलहुँ नहि मुदा आब कहीं भऽ नहि जाय पाँति अछि। तऽ ई अहाँके क्रैक से छै, अशोक जी लिखल छै क्रैक, क्रैक उमाकांत, क्रैक उमाकांत लिखने छथि। तऽ ठीक है, जे लफंगाके भगौलक, तऽ ओ जे पाँति अछि क्रैक शीर्षक से छै। ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि 87 नंबर क्वेश्चन, हम कटोरा उठा कऽ एके साँसमे बचल सबटा दूध पी गेलहुँ, ओ दूध पी गेलै। ठीक है, ई भऽ जायत ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। ई भोजन कथा से लेल गेल अछि। एहिके बाद अछि बौद्ध कालनिक प्रथम महथी सभा भेल छल, तऽ ओ वैशालीमे भेल छलै। ई प्रथम चैप्टरमे अहाँके मिल जायत मिथिलाके सांस्कृतिक सीमामे। राय साहबके उपाधिसँ विभूषित कयल गेल रहथि, तऽ राय साहेबके उपाधिसँ किनका विभूषित कयल गेल रहै? तऽ सीताशरण, ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। आँखि पर्यायवाची पर्यायवाची शब्द अछि, तऽ आँखिके जे पर्यायवाची शब्द होइ छै ओ चक्षु सेहो होइ छै, नग्न नेत्र सेहो होइ छै, लोचन सेहो होइ छै। तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, उक्त तीनू। राम राजमोहन झाके कथा संग्रह अछि, ई पूरा कथा जे छै ने, एक आदि एक अंत, झूठ साँच, एकटा तेसरे तेसर, ई जे अहाँके भऽ जायत ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद जनक राजवंशक सर्वाधिक प्रसिद्ध राजा भेलाह, तऽ जनक राजवंशक जे सर्वाधिक प्रसिद्ध राजा छलै ओ पूछि रहल छै, तऽ एकर जे सही आंसर भऽ जायत 92 के ए सिरध्वज जनक, ऑप्शन ए। झूठ साँच संग्रह अछि, तऽ जे छै झूठ साँच जे लिखने छै अहाँ सब देख सकै छियै राजमोहन झा, तऽ ओ कोन संग्रह छै से अहाँ सबसे पूछि रहल अछि। तऽ झूठ साँच जे संग्रह अछि वो अहाँ सबके आंसर भऽ जायत 93 के सी। ठीक है, कथा। एहिके बाद जय जवान जय किसान नारा छल, तऽ जय जवान जय किसान जे नारा छलै ओ लाल बहादुर शास्त्री के छलै। 1965 के समयमे भारत पाकिस्तान युद्ध भेल रहै ओहि समयमे। तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत, लाल बहादुर शास्त्रीके। 94 के ए भऽ जायत। एहिके बाद अछि लग शब्दक विशेषण अछि, तऽ लग मतलब लगची, ठीक है, या लगारी। एहिके बाद अछि यहाँ पे लागी, लगी चायल, लगचायल मतलब भइए रहल छै, लगचा गेल छै काम सब, तऽ लग छै एखन। तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, उक्त तीनू। एहिके बाद 96 नंबर क्वेश्चन अछि अहाँ सबके, मैथिली व्याकरणमे विशेषणक भेद अछि। तऽ मैथिली व्याकरणमे जे विशेषण होइ छै ओ मुख्य रूपसँ 3टा होइ छै, तऽ 96 के ऑप्शन ए भऽ जायत। ठीक है, एहिके बाद जे छै 97 नंबर स्वर संधिके भेद अछि, तऽ स्वर संधिके भेद 5टा होइ छै नहि, तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद मैत्रेयी सतत लीन रहैत छली, तऽ मैत्रेयी जे सतत लीन रहै छलै ओ ध्यानमे रहै छलै, साधनामे रहै छलै, तपमे रहै छलै। ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि कि पाठ्य पुस्तकमे भोजन शीर्षक साहित्यक विधा विद्याके अन्तर्गत आओत, तकर सही आंसर भोजन जे छै ओ कथा छै, ऑप्शन डी मे सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 100 नंबर क्वेश्चन है, जवाहरलाल नेहरू कांग्रेसक अध्यक्ष रहल, एगो 1936 में रहल छलै और एगो 1937 में रहल छलै, मतलब 2 बेर रहल छलै। तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, ए ओ बी दुनू, तऽ ए ओ बी दुनू समय में ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। तऽ हम अहाँ सबके प्रथम पाली के जते भी क्वेश्चन छल ओकर हम सही आंसर बता देने छी। फेरो अहाँ सबके कोनो डाउट हुए तऽ हमरा कमेंट करके जरूर बता देब, ताकि ओहिपर संशोधन कऽ के फेर से अहाँके कमेंट बॉक्स में कमेंट कऽ दी। ठीक है, तऽ मिलै छी अगला वीडियो में, तब तक के लेल धन्यवाद। जय हिंद, जय भारत।